ऑर्डर ऑर्डर ऑर्डर, अदालत के कार्यक्रम अगाड़ी बढ़ाल जाओ। मुजरिम हुआ है, मुजरिम के लकाओ। चल गीता पर हाथ धक क्रिया खो, जे कहबी से सच कहबी, झूठ नहीं कहबी। जज साहब, ई गीता पर हाथ धऽ कऽ क्रिया हमरा नहीं किया। कैला? ई तऽ अदालत के नियम है। नहीं जज साहब, नियम के तोड़ दियो आ हम कहै छी से सुनू। तऽ सुनाउ। अहाँके मालूम है जज साहब कि रावण सीता पर हाथ देलकै तऽ ओकर कुल खानदान कटि गेलै, ताहि दुआरे हम एहि गीता पर हाथ धरब तऽ हमर की की उपटत? एहि वकील पर चाहे एहि वकील पर, यानी तऽ अहाँ अपना पर हाथ धरवा लिअ, लेकिन एहि गीता पर हाथ नहि धरबा तऽ हमर सब चीज विनाश भऽ जेतै जज साहब। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार नमस्कार, और बैसू। तऽ कहू अहाँके की समस्या है? हमरा भाई के मन खराब है रे, कही ना कथी होयो। डॉक्टर ऊ है तऽ अपने बुझ जेतै ने कि हमरा कथी होय, हमरा कहऽ पड़तै? ल ल ल, कोनो बात नहीं है, हम बुझि जेबै। हम ओनाहिते डॉक्टर भऽ गेल छी, छोट मोट डॉक्टर हम थोड़ी ना छी, हम अपने बुझि जेबै। एनिया ई थर्मामीटर लगा कांख में। ए तोरा पेट के समस्या हो? है, दुखा है माथा, कहै छी पेट के समस्या है। बेसी बुझै छी तू? डॉक्टर उ है कि तू छी डॉक्टर? कहे है पेट दुखाए है तो तू कया कहै छी माथा दुखाए है? हे, माथा दुखाए है तऽ। चुप, डॉक्टर कहे से सुन, चुपचाप दवाई ले आ चल ऐसे।